अगर आप भी चाहते हैं कि रुदल पंजार के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल रुदल पंजार को सब्सक्राइब करें और घंटी के निशान को अवश्य दबाएं। धन्यवाद। आय हीरा मोती अबला घैलिया गेरुलिया लाय के गंगा स्नान गलाइया गंगा में स्नान क्या के घैलिया गेरुलिया में जल भर के आवे रहे। आय बांकेपुर के सीमा पर अंदू बाबा के गहबर मोकमापुर से अरदसिया सब आबि रहली है। ओहि समय में नए धर्म के बांध अंदू बाबा के मोकमापुर में लागले रहे, नए भगत बनल के रे ठाकुर जी। श्रोता भगवान जय हो। अंदू बाबा के गहबर से अरदसिया सब जे आवे रहे अंदू बाबा के बड़ाई कने आवे रहे जे आहा एहन भगता तक कहिए नहीं देखलिए। जे अंधा के पान दै छै आंख से सुझे लागे छै, बहिरा के पान दै छै कान से सुने लागे छै, कोढ़िया के पान दै छै काया सुंदर भए जाइ छै, बांझी के पान दै छै कोइख से बेटा बेटी होइ छै, मरोछनी के पान दै छै आंचर खुलि जाइ छै। भगवान हीरा मोती जे ई बात सुनलकै ने, हीरा मोती घलिया गेरुलिया राखि देलकै, कर जोड़ के खार भए गेलै। अरदसिया बाबा, ओ अरदसिया बाबा, कोन गाँव में एहन भगता बाबा छै जे सबके फिरिया दिले छै? अरदसिया कहलकै बिचारी सुना, मोकमापुर में नए भगतायन दू बाबा बनलैये अंधा के पान दै छै आंख से सुझे लागै छै, बहिरा के पान दै छै काया सुंदर, बहिरा के पान दै छै कान श्रवण सुने लागै छै। बिचारी बांझी के पान दै छै कोइख से बेटा बेटी होइ छै, मरुछनी के पान दै छै आंचर खुलि जाइ छै, लुल्हा लंगड़ा गहबर कान लाबै छै अंदू बाबा अछत छीट दै छै, लुल्हा लंगड़ा गहबर से हाँस के जाइ छै। हीरा मोती मन में ठानि लेलकै जे हमहूँ अंदू भगता बाबा के गहबर जायब। चलें पुरस्कार की ओर। आप हैं श्री चंद यादव, ये चिकना 55 रुपए की पुरस्कार है। राजेश बाबू के माता जी 21 रुपए की पुरस्कार है। गंगा प्रसाद यादव 51 रुपए की पुरस्कार है। ज्योति कुमारी 11 रुपए की पुरस्कार है। कंचन कुमारी 11 रुपए की पुरस्कार है। दिनेश कुमार श्रद्धालु की ओर से शानदार 21 रुपए की पुरस्कार है। रामशीष यादव 11 रुपए की पुरस्कार है। रामनारायण बाबू के माता जी की ओर से 21 रुपए की पुरस्कार है। राम शंकर यादव की ओर से 21 रुपए की पुरस्कार है। पप्पू बाबू के माता जी की ओर से 11 रुपए की पुरस्कार है और एक गुप्त दान है 11 रुपए की। भगवान सभी श्रद्धालु के मनोकामना को पूर्ण करे। मां सरस्वती परिवार में सद्बुद्धि सद्ज्ञान दे। बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु की समस्त परिवार की जय हो, जय हो। हीरा मोती अबला घैलिया गेरुलिया लए के आबै छै, गहबर के नीप लै छै, धूप दीप अगरबत्ती जला दै छै, गहबर में प्रणाम कए लै छै। आंगन में सास रहे, सास के चरण में प्रणाम कए के खड़ा भए जाइ छै। ध्यान देबै, कतबो जे सास मारे तैयो सास से बिना बुझल कतई नहीं जाए। भगवान सास जाय ले कहे त जाय, नहीं त नहीं जाए। हीरा मोती अबला सास के आगे में कर जोड़ के खार भए गेलै। माई ये आय हमर मन होइए अनदू बाबा के गहबर मोकमापुर डाली सजा के जैती है सासू माँ। इतने गो बात तो हीरा मोती सास के कहलकै। हाँ। हीरा मोती के बुढ़िया सास चमक उठले। बुढ़िया सास कहे हे गई भाई खौकी धोछी अलछहिया कुल कलंकनी नीच घर के बेटी ज्ञानी पुत्री। जाय दिन से तू हमरा घर अइले ये ओहि दिन से त तू डाली सजैते छीही। आय ओहि भगता लग काल्हि ओहि पजियार लग परसों ओहि ओझा गुनी लग देवी देवता के मंदिर गहबर। हाँ। आय तक कोई झूठो पान देलको ये तोरा? देलको पान। सब गांव जा जा के तो तू नाम हंसा दलही जे फलनी के पुतौ बांझ छे फलना के दुल्हिन बांझ छे। आब तोरा नाम हंसबेले रह गेलो मोकमा पुरंदू के गहबर। हाँ। कथी जे भी अंदू के गहबर तोरा कोई से बेटा बेटी है तो? है तो। तू बांझ छे बांझ। हीरा मोती काने माइये ये सासू माँ हम बांझ नहीं छिए। भगवान हमरा जो यहाँ आदेश देबै हम जा अंदू बाबा के गहबर जेबै कहें अंदू बाबा हमरा पान दे देते। एगो बेटा जो हमरा कोई समय भै जेतै यही की वंश खानदान के नाम बढ़। एगो बेटा नहीं बेटी भी हमरा कोई से भै जाए बांझी नाम तो मैं हमर छूट जेतै। माता जी बढ़िया बेटा बेटी भगवान हमरा कोई से नहीं दे दिए केहनो बेटा बेटी दे दिए। कन्हा कोतर लेल बौक लूल्ह लांगर लोथ ओहो से नहीं हुए तो आय हमरा कोई से जन्म जा काल्हि मार किया न जाए लेकिन बांझी नाम तो मैं हमर छूट जेतै। जे हो आदियौ ने ये हे ये सासू माँ दियौ ने ये आदेश आदेशा आये सासू ये माता जी आये जईबई अनदू बाबा के my आदेश दियो ने हम अंदू बाबा के गहबर जेबै। बुढ़िया सास कल के अच्छा तो तोहर मोन छो आय अंदू के गहबर जाय के सहन ठीक छे। जब तोहर मोन छो अंदू के गहबर जाय के ते एगो शर्त छो मंजूर हो त जो आ नहीं मंजूर हो त नहीं जो नहीं जो। हाँ हीरा मोती वाला कर जोड़ लेल के my यहाँ के सब बात हम मानै छी ने। की कहै छी कहियो माताजी। कहल के सुन आन दिन जे तू डाली सजा के भगता पजियार ओझा गुनी के गहबर आंगन जाय रही भगता पजियार ओझा गुनी तोरा पान नहीं दे रहो घूर के हमरा घर चल आबे रहे। आय जब तू डाली सजा के अंदू के गहबर जेबही अंदू भगता जे तोरा पान दो तब तो हमरा घर घूर के चल है। हाँ अगर अंदू भगता तोरा पान नहीं दो तो हमरा घर तू घूर के नहीं आई है नहीं आई है। हाँ हीरा मोती कहल के माँ हमर घर ई छिए ओ बाप भाई के घर छोड़ के यहाँ के घर हम एलहुँ यहाँ के इज्जत प्रतिष्ठा हम बनलहुँ। अंदू बाबा पान नहीं देते तब हम कतऽ जेबै? जे हो। कहलकै सुनि ले कान खोल। हे गई अंदू भगता जाओ पान देतौ तो हमरा घर तू घुर के आई है। आ अंदू भगता जो तोरा पान नहीं देतौ तो तू अंदुए के गहबर के आंगन में चिता जला के मर जई है। जे हो। लेकिन घुर के हमरा घर तू नहीं आई है। मरे के मन जब तोरा नहीं हो तो एतेक दाय my दुनिया संसार में दोसर घर शादी विवाह क्या ले छे। मुकमापुर से भाई के चंपारणपुर चल जाई है, बाप भाई के नहीं कहे के my भौजाई के कहे के दोसर घर शादी क्या ली है। जी हो। लेकिन हमरा घर घुर के नहीं आई है। आ नहीं हमरा घर जब तू घुर के अइलही तो एक जगह 50 झाड़ू मारबो। ओहो सजे नहीं हो तो एतेक दाय my दुनिया संसार में रीस गुस्सा पर नदी नाला में जाके डूब के मर जाय छे। तोरा नदी नाला नहीं मिले छ? नहीं देखल छो। ए गई बजनिया ओहो सजे नहीं हो तो एतेक दाय my दुनिया संसार में रीस गुस्सा पर ट्रेन में जाकर कट के मर जाय छे, रेल के पटरी पर जाकर कट के मर जाय छे। रेल के पटरी पर जाकर कट के मर जही, लेकिन बांझी मुंह देखबे हमरा बझनिया बांकेपुर तू नहीं आई है। आ ओहो सजन नहीं हो एतेक दाय my दुनिया संसार में रीस गुस्सा पर जहर विष खा के मर जाय छे। जे हो। तोरा जहर विष नहीं मिले छ? ककरो तू मरतो नहीं देखली है? नहीं देखली। कना मरे छै? गा बजनिया बजनिया अंदू भगता जा तोहर फिरियाद लेतो तो हमरा घर घुर के आई है। आ अंदू भगता जो फिरियाद नहीं लेतो तो सुन ले। आ जहां गए बझनिया गे जहरा राग बी आगे बीसा हे गई खा के मरी है। बझनिया गए मर जइहे दुनिया गे। ए गई सा सनसा। श्रोता बंधु, श्रोता भगवान, हीरा मोती कल के ठीक छे सासू माँ। अंदू बाबा जे हमर फिरियाद लतै ने त घुर के यहाँ के घर आयब, आ नहीं लतै फिरियाद त यहाँ के घर घुर के हम नहीं आयब। ये सासू माँ। हीरा मोती अबला डाली सजा ले छे, डाली में अरबा छत पान सुपारी तुलसी के फूल ला ले छे। गहबर में दोनों कर जोड़ के प्रणाम क्या ले छे जे हो ठाकुर जी, ओ धर्मराज बाबा, तोरे सुमेर का अंदू बाबा के गहबर जाय छे, दुखिया के दुख भगवान हेर लिहो। ओ भगवान। हीरा मोती अबला गहबर से बाहर होय छे, आंगन में बुढ़िया सास रहे, मन में सोचे सास के चरण में प्रणाम क्या ले छी, सौर सगुन के सास जे हमरा आशीर्वाद देत ने तंदुओ बाबा हमर फिरियाद ला ले। जय हो। जहिना सास के चरण में हीरा मोती अबला प्रणाम करे, सास आशीर्वाद नहीं दे छे, मुंह घुमा लेलकै। ओसार पर गोतनी बैसल रहे, मन में सोचे बड़ गोतनी my के बराबर होय छे। गोतनी के चरण में प्रणाम क्या ले छी, जरूर दया लागते हमरा आशीर्वाद देते भगवान। जहिना गोतनी के चरण में प्रणाम करे करे ले चाहे छे, गोतनी पैर पाछा खींच ले छे। हीरा मोती अबला डाली सजा के सौर सगुन के चल दे छे अंदू बाबा के गहबर। एक डेग गेलै, दोसर डेग, तेसर पग जे उठेल के सौर सगुन के जाय रहे ने, बुढ़िया सास सौर सगुन पर टोक दे छे। बुढ़िया सास कहलकै गे बझनिया, गे बझनिया, सुन एने सुन, एने घुर के आ, एगो और हमर बात सुन ले तब जइहे, जल्दी घुर के आ। डर से हीरा मोती घुर के चल ले। माँ सासू माँ, चरण में प्रणाम कैलो, यहाँ हमरा आशीर्वाद नहीं दिलिए, आ सौर सगुन के जाय रही क्या सौर सगुन पर टोक दिलिए, की कहे छिए माँ। बुढ़िया सास कल के तू बैर सौर सगुन वाली भागल ही है, सगुन वाली। हमहू सुनलहुं ये जे अंदू भगता जकरा पान दे दे छे ओकर बानी असत्य नहीं होय छे। अंदू भगता के गहबर जे तू जाय छी, अंदू भगता जे तोरा पान दे दो, तोरा जे कह दो जे जा तोरा कोई से बेटा बेटी भए जेता, तो हमरो आंख से नहीं सुझैया, कान नहीं सुनैया, हमरो अरदास अंदू भगता बाबा लग लगा दी है। अगर हमारा अरदास नहीं लगेली आ घुर के हमरा घर अली तो फिर वह मार मारबो। हीरा मोती कहल के माय जे हो ठीक छै, यहो के अरदास हम अंदू भगता बाबा लग लगा दे। संत शिरोमणि त्रोड़ा बंधु माँ बहन बाबू भैया सब हीरा मोती अबला ध्यान देबै। आओ ये डालिया ये साझा बिचारी डालिया ये साझा सजा के। आहे हीरा मोती आबाला चल भगता बाबा के। या तू डाली सजा के हीरा मोती अबला अंदू बाबा के गहवर के ओर जा रहे है। हीरा मोती जा अधबटिया में पहुंच ली है। हीरा मोती के व्यवहार धर्मराज बाबा देखे छे। धर्मराज बाबा सतपुर में चौंक गए। धर्मराज बाबा जब सतपुर में चौंक गए, बजरंग बली कल के सरकार चौंक लिए क्या सरकार। धर्मराज बाबा कल के आय अन्याय होले जा रहे है। बजरंग बली कल के सरकार कौन अन्याय?